है मिथिला, देखियौ हाटक माछ। आयो ओ बड़का एगो निकालियौ तऽ। फोटो। हँ, ओकर ओ निकालियौ। अरे, कै किलो बेचैए? 3 किलो लगभग हेतै। आँय? 3। 3 केजी। देखियौ, कोन माछ है? कमल। कमल, कमल। आ वीडियो भेजै छियै गादू? आँय? वायरल पर भेजै छियै। आओर कोन माछ? टिकट छै। ठीक है। देखियौ। फोटो बनेबै, लिअ, बनाउ। ई नहि। लिअ लिअ, अहाँके काज हम कहिए दी 2 मिनट भऽ गेलै। देखियौ, आयो ए केना? हँ, बजियौ ने, वीडियो बने। नाम कहियौ। हँ, वायरल मे जेतै, दियौ। ए, ई 1.5 किलो छै, 1.5 किलो अइ। बढ़ा देलकै। हाँ। बढ़ा देलकै के साथ। ना ना, ए गड़बड़ बात नहि करियौ, 1.5 किलो छै। 700 छलै आ 600 मे अहूँ लेने छलियै। ना ना, 1.5 केजी गलत बात नहीं, 1.5 केजी गलत बात नहीं बाबा, डेढ़। बना दियौ। कैमरा ऑन, 1.5 है, कियो छै। हाँ, 1.5 किलो हमरा से बात भेल, 1.5 किलो तऽ डेढ़े है। 600 मे छलै बौआ। 150। तऽ हम कहाँ आला आजिर छी? 150 रिकॉर्ड भऽ रहल अइ। हम हम तऽ नहि की करब। हेतै? रिकॉर्ड रिकॉर्ड भऽ रहल है पूरा। हाँ। वीडियो बनि रहल है। की नाम अछि अहाँके? संदीप मंडल। हाँ। संदीप मंडल। देखियौ, संदीप मंडल जी। भेजै छथिन वायरल। अहाँके बचत करवा देलहुँ ने? हाँ। नहि करबेलहुँ? हाँ। की नाम अछि? राम प्रसाद।